आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। एहि क्रमबद्ध अध्ययन में आजुक दिन हमरा सब सपन्याक पोथी के तेसर अध्याय में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि तेसर अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 8 पद धरि देखब। प्रथम 8 पद एहि अध्याय के एहि पाठक निचोड़क बता दैत अछि जे परमेश्वर राष्ट्रक और एहि धरतीक न्याय करताह। अखन धरि अहाँ शायद एहि बातसँ भरि गेल छी वा भरि गेल होयब जे ओ खाली सतावक बात कऽ रहल छथि, बहुत ऊपर धरि जे ओ अपन लोकक न्याय करताह। ई शायद पवित्र पोथी के सबसँ बेसी कड़क भाषा अछि। जाबे धरि अहाँ मत्ती रचित सुसमाचार में एहि बातक नहि पढ़ब ताबे धरि अहाँके बातक लेल संतोष नहि होइत। आर 23 पद में हमरा लोकनि देखै छी, अर्थात मत्ती रचित सुसमाचार तकर 23 अध्याय में अहाँ एहि बातक देखै छी। ओहि अनुच्छेदक पढ़ि कऽ पायब जे एहिठाम प्रभु यीशु मसीह बतौलथि कि जँ अहाँ मजबूत रहब तहने अहाँके एहि बातक लेल किछु भेटत। अहूठाम पिता परमेश्वरक एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह बड कड़क भाषाके उपयोग कयने छथि, अर्थात बड कठिन भाषाके उपयोग कयने छथि। ओ सोनितक खौला देबऽवला भाषा अछि। जँ अहाँ पढ़ब तऽ देख लेब। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वरक न्याय सम्पूर्ण संसारक लेल छनि, अर्थात हुनक न्याय विश्व योजनामे शामिल छनि और हुनक न्याय ओहि सब राष्ट्रक लेल छनि जे एहि ब्रह्माण्डमे अछि। एहि अध्यायके 1 पद सँ लऽ कऽ 5 पद धरि परमेश्वर न्यायक विषयमे बताबैत छथि। परमेश्वर ओहि न्यायक विषयमे बता रहल छथि जे हुनक लोकक ऊपर अबैया छैक आर ओ एहि विषय वस्तुक खास छैक जे परमेश्वर ओहि बातक खोलि देने छथि। न्याय ईश्वरीय इजोतमे होइत अछि, अर्थात सम्पूर्ण राष्ट्रक ऊपर हुनक न्याय हेतैक। दोसर शब्दमे अवसर उत्तरदायित्व के जन्म दऽ दैत अछि। अहाँके उत्तरदायित्व अहाँके मौकाके उजागर कऽ दैत अछि आ जे जिम्मेवारी अहाँके अछि, हम एहि बातक एहि तरह बता सकलहुँ हेँ। हम तऽ ओतबे गरम बातक कहब जतेक गरम बातक हमरा लोकनि सिखलहुँ हेँ। अर्थात पवित्र पोथीके विश्वासमे गरम रहबाक जरूरत अछि, ठण्डा पड़बाके वा मध्यम पड़बाक जरूरत नहि थिक। किएक तऽ जे कलीसिया पवित्र पोथीके अनुसार गरम रहैत अछि तहन हुनका अहाँ उत्तेजित कऽ सकलहुँ, अन्यथा ई सम्भव नहि थिक। जतेक गरम हम दक्षिण अफ्रीकामे भऽ सकै छी, अहाँ खाली सुसमाचारक सुनौनाइ किछु नहि कऽ सकै छी। हम अफ्रीकामे गर्मीके न्याय नहि कऽ सकलहुँ हेँ आओर अहाँ एहि बातक ऊपर बता सकै छी कि एहि बातक ऊपर न्याय परमेश्वर कऽ सकै छथि, अहाँ वा हम नहि कऽ सकलहुँ हेँ। मुदा हम एहि बातक जानैत छी कि जिनका परमेश्वर मौका देने छथि हुनके संगे ओ न्याय जरूर करताह, एहिमे संदेह नहि। जँ अहाँ परमेश्वरक लगमे छी तहन ई बात अहाँ बुझलहुँ वा बुझब, अन्यथा नहि। आब जे सुसमाचार सुनिकऽ ओहि दिशमे नहि फिरैत छथि ओ कहियो परमेश्वरक प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। ओ यरूशलेमक न्याय सेहो करताह, किएक तऽ हुनक न्याय हुनक अवसरक आधार पर होइतनि। यरूशलेमक पाप और छुटकारा। हाय बलवा करऽ वाली और अशुद्ध और अन्हार सँ भरल नगरी। सपन्याक पोथी 3 अध्याय तकर 1 पद में हमरा लोकनि यरूशलेमक विषय में एहि बातक पढ़ै छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक सपन्याक पोथी 3 अध्याय आ तकर 1 पद के। यरूशलेमक पाप आ छुटकाराक विषय में बताओल गेल अछि। हाय बलवा करऽ वाली और अशुद्ध और अन्हार सँ भरल नगरी। यरूशलेम तऽ वएह नगर छल जाहिमे मंदिर अवस्थित छलैक। ओहिठाम बहुत पुरोहित सब छलाह आर ओ सब परमेश्वरक वचनक ऊपर विचार कऽ रहल छलाह। आ जहन बुधियार मनुख पुरुख दिशासँ आयल ओ यहूदी राजाके खोजैत छलाह, किएक तऽ ज्योतिष सभक एहि बातक बाजऽमे एको रत्ती परवाह नहि रहनि जे मसाया कतऽ जन्म लेताह। मुदा ओ सब खाली ओहि स्थानक लेल, अर्थात ओहि स्थानक विषयमे देख रहल छलाह वा कोशिश कऽ रहल छलाह, हुनका करबाक रहनि जे वस्तुतः ओतऽ अयलाह कि नहि। हुनका सभक लगमे परिपक्व आ प्रमाणित समाद रहनि। ज्योतिष सब पातीके व्यवस्थाके जानै छलाह, ओ सब मात्र एतबे धरि जानै छलाह, ओ सब पोथीके रचयिताके नहि जानै छलखिन आर ओ सब हुनकासँ बहुत दूर रहैत। परमेश्वर यरूशलेमक ऊपर न्याय हुनके प्रयाससँ करतनि, अर्थात यरूशलेमके कारणे परमेश्वर यरूशलेमक न्याय करताह। साक्ष्यके आधार पर हुनका सब मसायाके अर्थात प्रभु यीशु मसीहके खोज रहल छलाह। ओहि हाय ओहि नगरी पर जे दूषित भऽ गेल अछि। आओर ई बातक आजुक दूषित पर्यायसँ अहाँ देख सकै छी जे कोनो लेनाइ देनाइ नहि अछि। एहिठाम जाय बातक पर कथा कयल गेल अछि, बताओल गेल अछि, ओ दृश्य पौलुस नहि छथि, अर्थात एहिठाम ओहि तरहक बातक नहि बताओल गेल अछि जाहि बातक पौलुस बतौने रहथि। आजुक युगमे जतेक दूषित वातावरण अछि, गन्दगी अछि, मनुखक बाहरी आवरणमे नहि मुदा हुनका आन्तरिक आवरणमे। आजुक युगक मनुख तऽ बाहरसँ बहुत बेसी साफ सुथरा आ खूब चकचक लागैत छथि आ खूब धमकौआ लागैत छथि, मुदा हुनक हृदय ओतेक धमकौआ गमकौआ नहि छनि जतेक कि ऊपरसँ निखरित होइत छथि। अन्दर हुनक बहुत कार्य छनि। मुदा ई गन्दगी तऽ मनुखक अन्हारमे होइत अछि। आजुक बाध्य गन्दगीके मनुखक आन्तरिक गन्दगी प्रभावित कऽ देने अछि। कारण अछि आजुक मनुख अन्तरसँ बहुत गन्दा भऽ गेल छथि आर यह बात परमेश्वरक सन्मुखमे ठीक नहि थिक। आ जहन मनुख परमेश्वरक अधीनमे आबैत छथि आ हुनक सान्निध्यके पाबैत छथि तऽ ओ एहि बातक ऊपर विचार करनाइ आरम्भ कऽ दैत छथि आर ओ प्रभु यीशु मसीहके शोणितसँ शुद्ध कयल जाइत छथि आर ओ दूसराक ऊपर गन्दगीके आधार नहि मानैत छथि आ नहि उछालैत छथि, किएक तऽ गन्दगीक संगे पापक संगे समझौता ओ कहियो नहि करतथि। अर्थात पापक संगे पिता परमेश्वरक एकलौता पुत कहियो समझौता करऽ नहि जा रहल छथि। आब जे एहि धरतीके गन्दा कऽ रहल छथि ओ तऽ एहि धरतीक ऊपर ईश्वरविहीन लोक छथि। एहिठाम कोनो समुद्रक कछार पर किछु हिप्पी लोकक सभा भेल छल, अर्थात खुश रहयवला लोकक सभा भेल छल। ओ सब ईश्वर विहीन मनुख रहैत, मुदा ओ खुश रहबाक लेल एकटा सभा बजौने रहैत। ओ सब गंदगी के विरोध में सभा केने छलाह। ओ सब पॉल्यूशनक विरोध में सभा केने रहैत। ओ सब बता रहल छलाह जे बड पैघ पैघ कारखाना गंदगी पसारि रहल अछि, किएक तऽ ओ सब सबठाम कूड़ा वा बचल मालक फेंक दैत अछि आर नगरी के सफाई के लेल हजारों हजार टाका खत्म कयल गेल, मुदा वास्तव में नगर अखनो धरि सफाई नहि कयल जा सकलैक। किएक तऽ प्रथम तऽ हृदयक गंदगी के हरेबा हटेबाक जरूरत अछि, साफ करबाक जरूरत अछि। अर्थात एहि तरहक बात जे बाह्य अछि तकरा बादमे बाह्य गंदगीसँ बेसी आंतरिक गंदगीके सफाई करनाइ आवश्यक थिक। आब जँ अहाँ ईश्वर रहित रहब तऽ ई कोना कऽ आगाँ हैत वा कोना कऽ अहाँ बातक सफाई कऽ सकलहुँ हेँ। अहाँ अपन नगरीक साफ भने कऽ सकै छी, मुदा अपन हृदयक गंदगीके साफ नहि कऽ सकलहुँ हेँ जाबे धरि अहाँ पिताक स्थान अर्थात अपन प्रभु यीशु मसीह उद्धारकर्ताक स्थान अपन हृदयमे नहि देबनि, किएक तऽ अहाँ निश्चय एहि धरतीके गन्दा करऽ जा रहलहुँ हेँ। आजुक दिनमे मनुख धरतीके गन्दा कऽ रहल छथि जाहि धरती पर ओ रहि रहल छथि। आ यरूशलेमक प्रतिपक्षमे परमेश्वर तऽ वएह शिकायत छनि जे ई अन्हार और गन्दा नगरीमे भऽ गेल अछि। एना तऽ ई नगर बड आनन्ददायक नगर छली। एहि नगरीके बड अद्भुत और शानदार मौका भेटल रहनि और यह नगरीके तस्वीर छल और यह सामान्यता मनुख जातिके तस्वीर छनि। एहि बातक हमरा लोकनि संत पौलुसक जिंदगीमे देखै छी। संत पौलुस एहि बातक फैसला स्वयं कयने छलखिन। रोमियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 16 पदमे अहाँ एहि बातक देख सकै छी। एहि बातक दिस अहाँ ध्यान लऽ जा सकलहुँ हेँ। हुनक बाटमे नाश और कलेश अछि। ध्यान दियौ, रोमियो पोथी 3 अध्याय के 16 पदमे हुनक बाटमे नाश और कलेश छनि। ओ एहिठाम मनुख मात्रक बाटक तस्वीरक राखि रहल छथि। मनुख सर्वदा एहि धरती पर गलत बातेक राखि रहल छथि। परमेश्वर किएक असगरे यरूशलेमक बाहर आनैत छथि? ई तऽ बड आशीषित नगर छली। एहि नगरमे तऽ परमेश्वरक मंदिर रहैक और एहि नगरमे परमेश्वरक वचन रहैक और एहि कारणे एहि नगरीक न्याय आन दोसर नगरीक न्यायसँ बेसी कड़ा हैत। परमेश्वर यरूशलेमक खाली गन्दा करऽवला अवस्थामे आबल देख रहल छथि। एहि नगरीमे ओ कहैत छथि कि मुदा ई नगर बहुत अन्हेर काज केने अछि, एतद एहि नगरीक न्याय कयल जायत। किएक तऽ जे केओ अन्हेर करताह ओ परमेश्वरक न्यायक सन्मुखमे ठाढ़ भऽ जेताह। ई अन्हेर करऽ वाली नगर अछि, किएक तऽ एहि नगरमे अपन अधिकारक अर्थात किएक तऽ एहि नगरी ने अपन अधिकारक गलत फायदा उठौने अछि और अपन लोकक नहि बुझने अछि, विशेष कऽ कऽ गरीब लोकक सुधि नहि नेने अछि। ओ विचार कयलाह, मुदा ओ तऽ गरीबक तिरस्कृत कऽ देने अछि। और वएह बात आजुक युगमे हमरा सभक सरकारक कऽ रहल छथि। हम एहिठाम राजनीतिक उपयोग नहि कऽ रहलहुँ हेँ आ नहि कोनो एहि तरहक गप कऽ रहल छी, कने गलत नहि बुझब, मुदा एहिठाम परमेश्वरक वचनक अनुसार अहाँके हम बाजि रहलहुँ हेँ, किएक तऽ एहिसँ पूर्व जे चर्चा छल ओहिमे इएह बातक हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। आर इएह तऽ तस्वीर अछि जाहि तस्वीरक हमरा सब राजधानीमे देखै छी, किएक तऽ आजुक सरकार गरीबक दिस बड कम ध्यान दैत छथि, मुदा हजारों हजार योजना गरीबक उत्थानक हेतु बनैत अछि, वस्तुतःमे लागू बहुत कम होइत अछि। एहिमे ई झलकैत अछि कि परमेश्वरक वचनक अनुसार सरकारो काज नहि कऽ रहल अछि। ओ आरम्भ तऽ कऽ दैत छथि, मुदा ई नहि जानैत छथि कि पूरा कोना हैत। ओ हमरा सभक बड कड़ा मेहनतक नहि जानैत छथि जे हमरा लोकनि बड कड़ा मेहनत कऽ रहलहुँ हेँ। ओ हमरा सभक एम्हर ओम्हर कऽ दैत छथि, किएक तऽ ई धनिक आदमी सब एहि तरहक बातक कहियो अनुभव नहि कयने छथि आर ई हुनका नहि लागैत छनि जे ओ सब जाहि योजनाक बनौने छथि ओ वास्तवमे गरीबक हटेबाक लेल अछि वा वास्तवमे गरीबीक हटेबाक लेल अछि कि गरीबक हटेबाक लेल। ई योजना तऽ गरीबीक बदलामे आ दोसर कोनो पैघ आदमीक मदद कऽ दैत अछि, मुदा ई योजना कहियो गरीबक मदद नहि करैत अछि आ नहि बुझैत अछि। एहिमे सँ कोनो योजना परमेश्वरक गरीब लोकक मदद कऽ सकै छै, किएक तऽ एहि योजनामे आर एहि तरहक योजनामे वास्तविक तथ्य किछु आओर रहैत अछि। इएह बात हमरा लोकनि देखै छी जे आजुक युगमे सब ठाम सब देशमे एहि धरती पर सब देशमे भऽ रहल अछि, जतेक देश एहि धरती पर अछि। परमेश्वर कहै छथि जे ओ एहि नगरीके न्याय करताह, ओ यरूशलेमक न्याय करताह, किएक तऽ ओ गरीबक बरसोतो नहि अछि। परमेश्वर खाली न्याय मात्रेटा नहि करतथि, मुदा ओ नगरीके लोकक पापक लेल सेहो हुनका सब गोटेक न्याय करतथि, जाहि कारणे हुनका सभक न्याय कयल जेतनि। ओ हमर नहि सुनलित, ओ ताड़नोसँ नहि मानलित, ओ यहोवाक ऊपर विश्वास नहि कयलथि, ओ अपन परमेश्वरक जे नाम छनि ओ हुनको आदर नहि कयलथि। सपन्याक पोथी 3 अध्याय के पद 2 में हमरा लोकनि एहि बातक देखै छी, किएक तऽ एहिठाम बताओल गेल अछि कि ओ सोरक आदर नहि कयली, ओ परमेश्वरक बातक नहि मानली। ई नगर परमेश्वरक वचनक सुनिके अर्थात सुनने छली, मुदा एहिके बादो ओ आज्ञाकारी नहि रहली, किएक तऽ एहि नगरीमे परमेश्वरक महान वचन उतरल छलैक, महान लोकसँ उतरल छलाह, मुदा एहिके बादो एहि नगरीके लोक प्रभुमे बहुत बेसी मजबूत नहि रहला। नहि एहि बातक कोनो एहिठाम हिसाब किताब छलनि। ओ अच्छाइके ग्रहण नहि कयली आ तैँ परमेश्वर न्याय पठौलथि। 185,000 असरियाक लोग देवारक बाहर आबि कऽ ठाढ़ भऽ गेल रहैक। जे यरूशलेम जे पवित्र और आशाके इजोतक नगर छलैक, ओ तकरा ढहि ढन बना देलकैक, अर्थात तोड़ फोड़ कऽ देलकैक। देखियौक दोसर राजाक पोथी आ तकर 18 अध्यायमे आ तकर 19 पदमे ओ सब एकटाके न्याय कयलाह, अर्थात हुनका सभक न्याय कयल गेलनि, मुदा परमेश्वर हुनका सभक ऊपर न्याय होमऽ देलनि, जाहिसँ ओ एहि बातसँ शिक्षा लैके आ ई शिक्षा लऽ कऽ परमेश्वरक दिस पुनः फिराबैक, मुदा ओ ई नहि कयली। और आजुक युगमे एहि तरहक बहुते विश्वासी सब छथि अखनो जे परमेश्वरक वचनक सुनलाक बादो हुनका एहि बातसँ कोनो एको रत्ती प्रभाव नहि पड़ैत छनि। जे सब दुख उठाबैत तऽ छथि, मुदा एहि बातसँ किछु सीखैत नहि छथि। ठीक एहि तरह ई नगर बहुत दुख तऽ काटली, बहुत दुख तऽ उठौली, मुदा एहि बातसँ हुनका किछु सीख नहि भेटलनि। ओ परमेश्वरक ऊपर विश्वास नहि कयलथि। नगरीके परमेश्वरक ऊपर बिल्कुल विश्वास नहि रहलनि, मुदा ओ तऽ किछु आने बातक दिस लागल छली। हमर मित्रवर, पवित्र बाइबिल कहैत अछि जे मसाया जे शान्तिक राजकुमार छथि, हुनका बिनु केओ एहि धरती पर शान्तिक स्थापना नहि कऽ सकैत छथि। आ जहन आधुनिक इसराइल अपन 20म स्थापना दिवस मनाबैत छलाह तऽ ओ वादा कयलाह जे ओ एहि धरती पर शान्ति अनता, मुदा ई सम्भव नहि अछि। हमरा लोकनि एहि बातक जानै छी। लोकनि जे ओहि कालमे जीवित छलाह ओहि बातक देखने रहथि। हँ, हमरा ऊपर विश्वासक ओ विज्ञानक ऊपर विश्वास कयलथि आओर 20मा सम्मेलनक अर्थात जे इसराइली सब मनौने छलाह ओ गरम पानिमे समा गेल अछि। अर्थात तकरा बाद ओहि देशमे सबठाम तोड़फोड़, सबठाम एम्हर ओम्हरवला बात हमरा लोकनि एखनो जानै छी कि ओहिठाम शान्ति नहि बल्कि ओहिठाम भीषण अशान्ति छैक। आ एहि बातक हमरा लोकनि एखनो देखै छी। एहि धरती पर शान्ति ओ सब आनि सकै छी, कहियो ई नहि भऽ सकैछ। जाबे देर शान्तिक राजकुमारी काज नहि करताह, मनुख कहियो एहि धरती पर शान्ति नहि आनि सकैत छथि। ओ अपन परमेश्वरक नजीकीमे नहि देखलाह। आजुक युगमे परमेश्वरक नजीकमे जे लोक छथि हुनका एहि बातक अनुभूति भऽ जाइत छनि। ओ बहुत बेसी धोगबाक प्रयास कऽ रहल छथि। एहिठाम हमरा सब यरूशलेमक नगरीक एकटा तस्वीरक देख रहल छी। हुनक हाकिम गरजऽवला सिंह ठहरलाह, हुनक न्यायी सब साँझक अहेर करऽवला हुंकार छथि, अर्थात हुड़ार छथि जे भिनसरक लेल किछु नहि छोड़ैत छथि। सपन्याक पोथी 3 अध्याय तकर 3 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हमरा लोकनि जानैत छी कि जतेक लोक परमेश्वरसँ प्रेम करैत छथि ओ हुनका सान्निध्यमे रहैत छथि, हुनक आज्ञाके मानैत छथि, अन्यथा ओ हुनकासँ अलग रहैत छथिन। हुनक हाकिम सब फाड़ैवला सिंहक जकाँ गर्जन कऽ रहल छथि। एहिठाम परमेश्वर राष्ट्रक निर्माणक विषयमे अगुवाई कऽ रहल छथि, न्यायक विषयमे बता रहल छथि, एहि विषयमे कथा कऽ रहल छथि जहन अहाँ न्यायके विषयमे कथा कऽ रहलहुँ हेँ तऽ अहाँक राष्ट्रक अगुवाई आजुओक विषयमे आजुक युगमे करबाक अछि आओर ई बात समस्त राष्ट्रक आ समस्त नगरके साथे लागू भऽ जाइत। जहन केओ कुराती पकड़ल जा रहल छथि तऽ ओ इएह बजताह जे हम तऽ अहाँके कल्याणक बात कर रहल छलहुँ हेँ वा कल्याणक बात करऽ जा रहल छलहुँ हेँ, मुदा ई बात तऽ सत्य अछि जे अखन धरि केओ किछु नहि कयने छथि, किएक तऽ हुनक अगुआ आओर हाकिम बड्ड गर्जन करऽवला सिंहक जकाँ छथि, मुदा ओ हल्ला बहुत बेसी करैत छथि, एहिमे सन्देह नहि, जाहिसँ अहाँके लागत कि हँ ई तऽ हमरा लेल बड्ड मेहनत कऽ रहल छथि। अर्थात हुनका सभक न्याय तऽ सम्भव नहि अछि, ओ हुड़ारक जकाँ छथि जे भिनसरक लेल किछु नहि छोड़ैत छथि। आर अब एहिठाम हमरा सब भेड़ियाक दोसर अर्थक देख रहल छी। हालांकि हम पक्का नहि छी, मुदा परमेश्वर अहूठाम ओहि विचारक बता जा रहल छथि वा ओहि न्यायक विषयमे गप कऽ रहल छथि जे ओ पूर्वमे सेहो कयने छलाह। हुनक हाकिम सब साँझक हुड़ार छथि, दोसर शब्दमे ओ सब दिनक रातिमे काज करै छथिन, अर्थात दिनक काज रातिमे करैत छथि। हँ, लेकिन लोक लोकक लेल नहि, मुदा पूर्णतः अपना लेल। प्रभुक एकटा महान दास कहै छै जे न्यायी सब अपन स्वार्थ आओर लालचपनमे भरल छलाह, आओर ओ सब अपन शान्तिके लेल, ओ सब अपन आरामक लेल, ओ सब अपन समृद्धिके लेल काज कऽ रहल छथि। गरीबसँ हुनका कोनो लेनाइ देनाइ नहि छनि। हुनक अपन भूख लोकक भूखसँ बढ़िकऽ रहनि। एहि कारणे परमेश्वर यहूदा प्रदेश जे राष्ट्र छल आ यरूशलेम जे नगर छल तकर न्याय कयने छथि, अर्थात तकर न्याय करऽ जा रहल छथि। हमरा लोकनि जानैत छी कि पूर्वमे सेहो एहि नगरीके बड़ न्याय भेल रहै आ न्याय ओ करऽ जा रहल छलाह। हुनक भविष्यवक्ता व्यर्थ बकवास करऽवला आओर विश्वास घाती छथि। हुनक पुरोहित सब पवित्र स्थानक अशुद्ध कऽ देने छथि आओर व्यवस्थामे खींच खाँच कयने छथि। सपन्याक पोथी 3 अध्याय तकर 4 पद। हुनक भविष्यवक्ता सब इजोत छलाह। एकर अर्थ नहि अछि जे ओ सब इजोतक पसारै छलाह, एकर अर्थ अछि जे सही अर्थमे ओ सब परमेश्वरक वचनक आ सुसमाचारके नहि बताबै छलखिन। ओ सब किछु वचन आओर मनोवैज्ञानिक बातक लऽ कऽ आगाँ जाइत छलखिन, जाहिसँ परमेश्वरके कोनो लेनाइ देनाइ नहि अछि। ओ अपन विचारक राखैत छलाह आओर आजुक युगमे एहि बातक अभाव सेहो अछि। ओहिठाम न्याय वास्तविक आओर ओ अत्यन्त समझवला भऽ जाइत अछि, मुदा ओ तऽ पापीक मसीहक लग अयबाक विषयमे गप कऽ रहल छथि। हुनक भविष्यवक्ता सब बड खूंखार जकाँ लोक छथि। ओ सब तऽ एहि बातक सीखने छथि जे ओ सब मन्दिरमे सीखने छलाह, मुदा ओहि बातक लागू अपन जिनगीमे वस्तुतः वास्तविक जिनगीमे नहि करै छथि। आ पुनः बाजऽ दिअ जे अहाँ मत्ती रचित सुसमाचार तकर 23 अध्यायके पढ़ियौक। अहाँ पायब जे मसीह यीशु धार्मिक अगुआ सभक संगे वाद विवाद कऽ रहल छथि। हुनक पुरोहित सब परमेश्वरक भवनक दूषित कऽ देने रहथि आर ई बड गंभीर कथा छल। ओ सब कोनाक वेदीक दूषित कऽ देने रहथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि परमेश्वर पिता हुनका सभक कोनाक सम्हारै छथि। ओ संसारक बाहर अपन आदरक गमा चुकल छथि, किएक तऽ ओ सब अपन पवित्रताके छोड़ि चुकल छलाह। ओ अपन काजक द्वारा मन्दिरमे अनादर अर्थात अनादरवला भाषाके प्रयोग कयने रहथि। ओ वेदीक ऊपर सेहो अनादरक लऽ अनलथि आ ठीक इएह बात सामुएलोक दिनमे भेल रहैक, जहन वृद्ध एली पुरोहित छलाह। लोकक मोनमे धर्मक प्रति आदर भाव नहि बचि गेल रहनि। आर आजुक युगमे लोक कहैत छथि जे कलीसिया अपन स्थान और अपन महिमाके गमा चुकल रहैछ, अर्थात गमा रहल अछि, अपन प्रभावक गमा रहल अछि। आ जहन हमरा सब कलीसियामे जाइत छी तहन बाहरी दुनियाके आशा और आदरक बातक उम्मीद नहि रखबाक चाही, किएक तऽ कलीसिया पवित्र और मसीहक देही अछि और कलीसियाके लोग मसीहक तेल जीवित छथि। अर्थात कलीसियामे जतेक लोग जाइत छथि ओ मसीहक लेल जीवित छथि। ओ सब व्यवस्थाके तोड़ि देने छथि। दोसर शब्दमे ओ सब व्यवस्थाके लऽ कऽ आगाँ नहि बढ़ैत छथि जे व्यवस्था पहिने देवल गेल रहैक। सही रीतिसँ नहि बता रहल छथि। ओ सब प्रभुक वचनक शिक्षाके बहुत आदर नहि दऽ रहल छथि। एहिठाम व्यवस्थाक अर्थ अछि पूर्णतः परमेश्वरक वचन, अर्थात परमेश्वरक वचन पूर्णतः। आब हमरा विदा दिअ, जे किछु बचि गेल तकरा विषयमे हमरा लोकनि दोसर दिन देखब। आब हमरा विदा दिअ। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।